ई ले मैरिज एनिवर्सरी के मुर्गा आ मुर्गा के टांग देखक उठा क ये ये देखक ने ओरिजिनल छ ने हाँ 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 एकदम कस के खा आ ले दिक्कत नहीं नहीं के टंगरी हेतै एगो हमरो दे दिअ। टंगरी लेबै अहाँ नहीं नहीं रह दियो एह, मुर्गा के देखियो एगो मुर्गा के दुइये गो टंगरी होइ छै लियो मुर्गा के टंगरी हाँ लियो हमरा गुदगरे गुदगरे लेबै लियो अहूँ गुदगरे लियो ए ए हाँ ए हाँ चलू अहाँ बउआ हाँ। सलाद पहिले लाओ सलाद सलाद हाँ, ए, सलाद चलाओ सलाद सलाद ला, सलाद पहिले सलाद मैरिज एनिवर्सरी के पार्टी में खाली मुर्गा चलते एगो मुर्गा के टांग देबै और 500 रुपया सुलबै कुकु ने ये हमरा रुको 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 कतऽ भागि के जाब ये नाम घिरबला भागै छी एते मानदान करै छी हे सोनू ए दिन में तुम छुते रोटी के बना बना के ए हम नहीं अहाँके कते हम मानदान करै छी आ तब एते छिड़िया जेत कभी कभी ककरा मे ने रगड़ होइ छै कनी मनी से कहू अहाँ भांग खा के आबैत रहै छै हमरा से लगर करै ला अहाँ लगा के रहत धुआ हमरा जरा दे हमरा आदत छै त्या खा लै छी कभी रुकू जा एते नहि एते नहि हमरा जला दियो जला दाओ सब हे एते नहि पी ना, एते हमरा- नहि पी आब जे कहबै छी अहाँके हम देब अहाँके जे हमरा मांगबै कुछो छी माने दाने छी जाओ अब दिन कतौ जाइ छी एतऽ हमरा कतौ जा भाई ए हमरा पीछे नहीं ना, दौड़ू रुकू, जाओ घो अहाँके कते हम मानै छी कहै आब छी- कनी कनी अहाँ कऽ लेलियै आ ताहि ला अथी पिनक जाइ छियै मर्दवा हमरा जे नुआ ने बस्ता देने तू सौ से बियाह क्या कर ले हैं? सब देबू सब देबू घर चल हम नहीं माने वाला घर चल, छी चल, घर चल। ए, हम नहीं हे, हे, हमरा हे, चल, चल, चल। आ तो दिन रात छुच्चा रोटी हम बना बना खावे तोरा हम की नहि दै छियौ आनि के सब्जी कहै छियौ दै छियौ तू कहै छी नहि मुर्गा माछ सब चाही हमरा कुछो नहीं छियै तके तू यहाँ सारी पुरनका सारी पीन के दै छु नहीं यार आ की देबू की देबू चल हम नहीं माने नून, वाला हे, छी नून, नून, हम नून, नून। हमरा नून हे, नून नून, सब नून, पेट लागल, लऽ लै छी, ए थोड़ी ना कहै छियै ना हे, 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 हे। आ कतौ जाके हम मरिए जेबै ट्रेन में काटि के तऽ ककर नाम छै हाँ हम कतौ ट्रेन में कटि के मरि जाब किया मरबै अहाँ से कहू हमरा। तऽ मरि नहि जाब हमरा जी के कोन फायदा यन घर वाला में आ घर वाली में ककरा ने रगड़ होइ छै एना आ भागि जेतै एना नहि लड़ाइ होइ छै बुझलियै नहि। आ तऽ हमरा जला दी जाइ कतौ हम फेंक कऽ चलि जायब। नहि रुकिया कतौ भागल जाइ छी आ सब चीज अहाँके देब हम सब चीज जब भागला से एगो तऽ अहाँ तऽ एगो मोबाइल नहि दै छै आ से हमरा तू घुरबै छोटकी मोबाइल देने छी ने अहाँके जमा बड़का कतऽ मोबाइल देने छियै हैं? छोटकी मोबाइल से नहि होइ छै गप तोरा देह ने संग में मोबाइल आब हरा लेले तो ओकर मालिक हम छियै हरिया कतऽ लेली देबे नहि करलियै सर प्राइवेट नौकरी आ प्राइवेट छोकरीके कोनो भरोसा नहि भरि महीना जे छै से खटि लेलहुँ आ दरमाहा नहि मिलल आ घर पर जायब तऽ कनिया सबसँ पहिले पाइए मंगतै हे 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 नहि तऽ ओ झूलालाल भैया ओ हे रोड पर मे मारि करै छै तू हमर कनिया तत बदमाश छै से नहि के कनी कनी ला बाता बाती बो कऽ लेल की कहियो बौआ लेकिन घरमे तऽ नून तेल नहि छै आओर सिंगार पिटार नहि छै हमरा आरके आ से देखियौ अरे सारा घर में नून तेल नहीं या घर में राशन पानी नहीं या सिंगार पटार नहीं या तऽ ओहि लेल अहाँ रोड पर में लड़बै नीक लगै छै आ भैया तू तऽ समझदार छह आ तू समझदार भऽ कऽ ई काज करै छह हम हम कहलियै आनि देबै आ तऽ तुरन्ते नहि अनल तऽ ओहि ला रगड़ कऽ लेलकै बुझहक आ रात के भांगो खा के आबे ने हमरा से लग्गर करे ला ई बंगहा के पोता आहो तू एते एते महाकाल कथी लए खा लै छहक देखलियो जे काल्हि चारि पाँच गो पुड़िया तोरा खाइत से तऽ हम एते खाइ छियै नहि खेबै तऽ हम जीवो नहि करबै तें हम कनि खा अरे दारू पीला से जे छै से लीवर डैमेज भऽ जाइ छै दारू पीला से और भांग खेला से माथा जे छै से नर्वस भऽ जाइ छै जते जे छै ई सोचन शक्ति वाला नस सब छै सब चौक कऽ जेतऽ चौक जाइ छै बौआ चौक नहि करतऽ तऽ अखने से एते एते भांग खेबहक आ भौजी देखक तऽ जे छै से अपने समझदार छै तब भौजी भागि रहल छलै बैग लऽ कऽ एह, कहलियै इम्हर- एकरा लगा कोनो मुँह छोरी रहता है नहि नहि हम समझा रहता है समझा दै छियै समझा दै छियै भौजी। समझा दियौ सुनलाल भैया एक तऽ तोरा बियाह दान नहि होइ छलौ हन से तऽ नहि होइ आ छै। कते मुश्किल से तोहर हाइट के कद काठी के तऽ मिललो हन तोरा बियाह दान कतौ होइ छलौ से तऽ नहि आ होइ छै तोहर कद काठी के मिललो ई हाइट के तब ओहि कनिया जे अगर भागि जेतौ तऽ बाद में कथी बाप के अल्हुआ लऽ कऽ रहबो तब तऽ ठेठियाले रहि जेबै बौआइते रहि जेबै नीक नीक के तऽ बियाह दान नहि होइ छै पढ़ल लिखल सब हैया बौआ रहल छै केकरो दूरा पर में घटक अबै छै से तऽ नहि आबै छै सब हैं? चीज छानबीन लगा के आबै आ छै तब जाकऽ बियाह भेल आ तब एना केलक भरि पाँच के गला मिलऽ पहिले भौजी इम्हर सुनू समझा दियौ एकरा समझा हमरा दै छी। नहि समझाओ एकरा समझा अच्छा दियौ हे भगवान ई तऽ लुत्ती छै कनिया एकर एकर तऽ बाते नहि केकरो बुझै छै समझा देलियै भैया के आइ के बाद अहाँके सिंगार पटार नुआ साड़ी मतलब खाना पीना कोनो चीजमे अहाँके कमी नहि हैत, सब भैया आनि कऽ देत। आब बैग लिअ, बैग लिअ, आब जाउ घर, जाउ घर जाउ। सब आब- चीज देब, हँ, सब चीज। चलू आब जेबै, भगबै नहि ने नैहर? ना, आब नहि भाग। अहाँ गला मिली, एक बेर गला मिली, हमरा संतोष भऽ जायत। दुनू प्राणी मिले नहि तऽ फेर मारि करतै। अरे बाप रे बाप, जियो। ए हे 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 हे, बाप रे बाप, दुनू सेबो के प्रेमो छै आ झूठे में लड़ाइयो कर। देखऽ के भैया, लेकिन कनिया तोर बड़ा सुंदर एकदम छौ। टॉप के हम ओइ इएह कनिया। छियै से एकरा मानै छियै। दोसर चोरी मौगी रहतै ने तकरा तऽ कखनी ने छोड़ि देने रहतै। जाउ जाउ, आब घर चलि जाउ, जाउ घर जाउ। हमहूँ काज पर से घर जाइ छी। की कहै छी, दरमाहा नहि देलक, मूड खराब यऽ। चल। आ घर पर मे जाउ, जाउ दुनू घर जाउ। एकरा तऽ मना देलियै दुनू प्राणी के, आब हमर हाल की हेतै? हाल हाल की रहतै? हाल तऽ बुरा हाल कऽ देबै हम। आइये बहिन। की भेलै नि बहिन? की कहब, आइ हमर मैरिज एनिवर्सरी छै से बुझियौ हमर मर्दाबा जे गेलै काज पर से अखन तक नहि एलै हन। आ यहाँ युग में बूढ़ करै छियै आँय? बुढ़ारी में अहाँ नर्सरी में नाम लिखबै? शादी ब्याह कैली तऽ अपन घर द्वार बसायब कि अहाँ पढ़ाई लिखाई करबै? आ पढ़ाई हे लिखाई कए कऽ उमर यऽ। भगवान, की अहाँ बजै छी? हम कोनो पढ़ल नहि छी जे हम अखन नर्सरी में नाम लिखायब। मैरिज एनिवर्सरी छै के मतलब भेलै सालगिरह, शादी के सालगिरह। शादी के सालगिरह, एकर मतलब की भेलै? हम नहि जानै छियै बहिन। एकर मतलब ई भेलै ये बहिन कि हम दुनू प्राणी नीक जकाँ कपड़ा पहिर कऽ केक काटबै, भोज भात करबै, उ चमक धमक में रहबै। आ इहो आबथिन, बुझलखिन? आ ई बुढ़िया वाला साड़ी उड़ी नहि पहिर के आबथिन। ये अहाँ जे हमरा पहिले से कहने रहती जे पाबन छै तऽ अगना घर निपती, हम नहैती सोनैती, पूजा पाठ करती। आ यहाँ बियाह कैली कहेला तऽ खाना पीना बना ले, अगना घर निपबो पतबो नहि ये कैली। बहिन सुनथिन ने, पाबनि और नहि छै। पाबनि नहि छै? नहि। तब अहाँ किया एते अथी भेल छी, हल्ला गुल्ला कैने छी? शादी जे होइ छै ने तऽ साल सालगिरह जे मनबै छै तऽ केक और कटै छै, नीक जकाँ तैयार उयार देखै छथिन, एहन ब्लाउज और पहिर के अबथिन, चमक धमक के अबथिन, समझ गेलखिन? ओ ये बहिन कहलियन, कनी देर ला हम हिनका घर में नुकाय जाइ छियै। किया ये? किया किया कि हमर मर्दाबा जे गेलन काज पर से अखन तक नहि एलनि, आ हम एतै जे जे अंगना में नहि देखतै तऽ भकमच्छर छूटि जेतै जे बुझतै हरेक मालवाली केहन है। आ ये हरेक माल कथी के कहे है? हरेक मालपुर हमर नैहर के नाम छै। हे भगवान, हम तऽ आइ तक सुनलहुँ नहि छलै जे हरेक मालपुर कहीं गाँवो के नाम भेलै। हँ, लहरिया लुटाए राजा, लहरिया लुटाए राजा, मुहामा पर डाली के चदरिया, लहरिया लुटाए राजा, मुहामा पर डाली के चदरिया, लहरिया लुटाए राजा। स्टॉप म्यूजिक। धा धा के दो छोड़ा रे। काकी गे, गे लोंडा काकी, तू जुग में भूर करै छै? की भेलो बौआ रे? ई पहिले तू कह कि अखन तोहर उमर छौ नाचऽ वाला? एते जे तू कुदकै छै, डर तऽ पहिले बुझा रहल छौ। बांस के कोपर बांस के जे ने छिपाटी होइ छै तेहन सन के, धर से मोचा जेतो आ टूटि जेतो कमर, और ओहि पर लहरिया लूटि रहल है। रे बौआ रे, तू तऽ जानबे करत छी जे तोहर काका हमरा 16 साल में बियाह कर के 18 साल में उड़ारि गेलो बीकानेर में। आँय, आ तहिया से भरल जवानी अकेले सिला लोरी पर कुचाइ छी, केना हमर दुख बुझाइ? कहलियो काकी, हम अपन कनिया के खोजे ले आयल छलियै हन। हमर कनिया के तू देखलही हन? बुझही, हमर साँय हेरा गेलै तऽ कोनो बुहा के कोता नहि खोजलक, तोहर मौगी कतऽ उड़हरि गेलौ रे? हमरा मौगी कथी ला उड़त गे? ओ अंगना में नहि छै। आइ ओकर मैरिज एनिवर्सरी रहै। बौआ। हाँ। एहिमे कथी होइ? गोसाई पर खीर पूरी चढ़ल है? गोसाई पर खीर पूरी नहि काकी चढ़े है। एहिमे की होइ है, सैं बहुत दुनू तैयार होइ छै। दुनू झटकि कऽ, दुनू मटकि कऽ चलै है, दुनू केक कटै है, घर में जे छै से अपन पार्टी साटी होइ है। अयो झूनालाल बौआ, सुनलहुँ हँ कि अहाँके कनिया भागि गेल छै। हुआ भौजी, भागि तऽ गेल छलै, मना के आनलियै हन, वो मानि गेलै। आइये बौआ, आइ गाममे सबके कनिया रुइसे के भगै छै। आँय, अहाँके कनिया बाबू नहि रुइस के भागि गेल छलै? हाँ। आ एगो के कनिया आके हमरा घर में नुकायल छै। खोल में लुटा छै एगो कनिया? हाँ, देखियौ ने। अरे, केकर कनिया घर में नुकायल छै? कहाँ केकरो कनिया घर में ओ नुकायल छै ये भौजी। बौआ? खाना हाँ। बनबै छी? बाप रे बाप, कथी बना रहल छियै? ये बौआ, दालि बनेलियै या भात चढ़ल छै। हैं, दालि तऽ फूल या कुकर में। हाँ। ए झुनालाल भैया। हाँ। कहाँ आयल छल हो? पानि लए आयल छलै बौआ। एगो कल गरा लेबऽ से नहि, सब पैसा बोरिये में। नहि बचै छै, जितनी कमै छै तेतनी में लाठी भौजी। करबै। सुनू ने। हाँ, कहू ने, की बात? की कहै छी, हमहूँ बड़ा परेशानीमे छी। काज पर से एलहुँ, अङ्गना गेलियै, हमर कनिए अङ्गनामे नहि छलै हन। पूरा टोल मोहल्लामे सब जगह खोजलियै, पता नहि कहाँ चलि गेलै। की आ कनिया से झगड़ा उगड़ा कैलियै से? झगड़ा नहि ये, आइ ओकर मैरिज एनिवर्सरी छलै। एना कऽ कऽ हमरा फोन पर कहलकै कि यौ सबेर सकाल आयब काज पर से। आरो दरमाहा के चक्कर में हमरा लेट लागि गेलै, आइ वेतनो नहि मिलल, हमरा मूड ऑफ भऽ गेल। उम्हर से एलहुँ तऽ रास्तामे हैया दुनू प्राणी लड़ाइ करै छलै। केना कऽ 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 दुनूके मना कऽ एतऽ भेजलहुँ। रोडे पर मे लड़ै छलै हन। आ देखियौ ने एकर दुनू कनिया के पंच बर कनिया के पंचायती हम केलहुँ आ साला एतऽ हमरे कनिया जे छै से नहि यऽ अंगना मे गेलै तऽ गेलै कतऽ समझ नहि अबैया जी कहाँ गेलै बौआ एगो कन्या नुकायल छै घर में एकरा घर में कनिया नुकायल छ हूँ। केकर कनिया आब कोन छै से हम नहि देखलियै ते घर को अरे तोरी में हमहूँ कही जे एकरे साथे एते दोस्ती छै तऽ ई दोसर जगह जा कतऽ सकैया यानी एकरे घर में नुकायल छै आह, अपने सीधे मुँहे निकलबै कि हम घर में घुसी घर में घुसी नहीं आब हम अरे तोरी बहिन बड़ा जे छै से एकदम टाट के दोगी में नुकायल छलहुँ तऽ की आ गुबर करबै? गुबर बात सुनै छलहुँ हन आ हम एतऽ अंगने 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 अहाँके खोजि रहल छलहुँ हन की भेलै की आइ फेर टीन जकाँ गरम भऽ गेलहुँ अहाँ? छोड़ि दिअ हमरा अहाँके नहि पता यऽ आइ मैरिज एनिवर्सरी छै से अरे हमरा पता यऽ कि आइ अहाँके मैरिज एनिवर्सरी छलै अहाँ हमरा फोन कऽ कऽ कहने छलियै हन कि साड़ी चूड़ी सब लऽ कऽ अबै लए लेकिन दरमाहे नहि मिललै ताहि दुआरे हमरा नहि छै मतलब ओहि सबसे कहियो नहि दरमाहा मिलैया अहाँके बुझलियै ने कहियो मतलब नहि होइया, रुपैआ मुड़ी पकड़ि रहैया। कऽ तो धऽ कऽ तोड़ि देबै जा, हम। जा, जा, उठब जा। तऽ, आइये अहाँ कहियो मैरिज एनिवर्सरी मनेलियै हन हम तऽ जानबे नहि करै छी नर्सरी कथी के कहै हैं? छै छठि दिवाली हम छै नहि जे जनै मनेतै नया पर में मैरिज एनिवर्सरी बन जो केकरा देख लेलकै टीवी सीरियल फिल्म में मोबाइल में देखैत रहै छै आ मैरिज एनिवर्सरी शुरू कऽ ये देलकै बुआ तऽ एक बेर मनेलियै तऽ 10 बेर मनबै ना अरे कहाँ एक बेर मोन तऽ अहीं मनेलियै? ने चढ़ैले नहि मनेलियै तऽ ई बेर हम मनेबे करबै जतऽ से हाथ पैसा लाबू हमर जाउ बाप दादा कहियो मैरिज एनिवर्सरी नहि मनेलकै छठि दिवाली होली ई सब मनेलकै आ मैरिज एनिवर्सरी मनबै छै भैया मैरिज एनिवर्सरी कहियो मनेलक हन हम कहियो नहि मनेलियै हन ई सब हैं आब ई अहाँ सब तऽ बुझी नहि आबै गाँव में ककरो तऽ मनेतै कतऽ से हमरा तऽ बुझा आबै छै अरे तऽ हम तऽ सुन, मनेबै अच्छा, चाहे जे अच्छा, भऽ तऽ जाए पैसा हमरा मिलल रहितै दरमाहा तऽ मना लैते लेकिन नहि मिललै हन तऽ आब की कयल जाय कतौ से पैसा लाओ गो कर्जा महाजन उठा के लाओ गो लेकिन आइ बंद मानतै मैरिज एनिवर्सरी बुझियौ कर्जा महाजन उठा कऽ हम ई भोज करै लए जाउ कर्जा एना करू घर में चाउर दालि छैहे तरकारी छैहे घर में उएह चाउर दालि तरकारी से करी नहि होय वाला छै तब मुर्गा भात के हेतै भोज अरे तू अरे केक तेक आनबै मुर्गा भात के काटबै कहै छै भोज मुर्गा भात में 5000 रुपया चाही कतऽ सँ आनियै 5000 रुपया कतौ से आनू ओहिसँ हमरा की मतलब छै ई भैया कर्जा लऽ कऽ होइ छै ई सब मनायल कि खुशी से होइ छै से कहू कनी। की कहक भैया मुर्गा पार्टी के कहै छै भोज करै ला कर्जा महाजन लऽ कऽ ई बढ़िया बात छै नहि नहि ई बढ़िया बात नहि छै दादा बड खराब बात भेलै तऽ सब दिन सब दिन नहि ने होइ छै सालगिरह कई साल में एक बार अबै छै तऽ कतौ ने कतौ से व्यवस्था करऽ पड़त जाउ करू ग जतनी औकात रहतै ततनी ने बस करो, करतै बस कहियो करो। नहि हेतै बस औकात, करो एक कहियो फेज के नहि मौगी मनेबै, छै हाँ। एक फेज के मौगी छै एक बेर एनाहिते एकर बात नहि मनलियै तऽ की केलकै पता छौ पूरा घर में आगि लगा देन छलै बाप रे बाप चार घर के बर्बाद पूरा करे में चार जरि गेलै एल्बेस्टर देलियै अब दोबारा कहबै पता नहि की करतै जब कर्जे लऽ कऽ एनिवर्सरी मनबै के छै तऽ कोनो बात नहि कर्जे लऽ कऽ मनतै मुर्गा भात कहै के छै मुर्गे भात हेतै लेकिन कर्जा के दै छै गाँवमे बमा वाली करू के करल शौक सिंगार सैया जी हमर पूना में छै राजा जी हमर पूना में छै ए भौजी सैया रहैया पूना और अहाँ घर पर बजबै छी झुनझुना अरे आइयो बाप रे बाप बौआ एँ? की बात बहुते फेरन लवली आइ के लगा रहल छियै आइ हमरा हियाँ अहाँ नजर आबि रहल छियै भैया रहैया पूना और अहाँ केकरा केकरा दुआरे एते शौक श्रृंगार कऽ रहल छियै यो बौआ शौक श्रृंगार तऽ बुझियौ कि ओनाही कऽ लै छियै एना जे मुँह कान रखै छियै ने तऽ नहि नीक लागैत रहै है कहै छै जब घर वाला काज कऽ के आयल ने साँझ में हाँ। तब जे छै से कनिया सब श्रृंगार पटार कऽ के रहै छै तऽ छओ आ हमरा ई बात नहि समझ आबै है हाँ। आइ अहाँ हमरा हियाँ नजर केना आबि रहल छियै आइ हम कहलहुँ भौजी से कनि मिलल जाय कहलहुँ भौजी आ कनि एगो काज छलै अहाँ सब कोन काज कहलहुँ 5000 रुपैआ चलाउ ने आ, जखन अहाँ सबके पैसा के जरूरी रहै है तखन सब हमरे लग आबै है आ ओना तऽ कोइ ने भौजी के पुछबैया नहि नहि बात एहन छलै भौजी कि हमर कनियाके दादी मरलै ने तऽ कबुला कऽ देन छलै हन बुझलियै जे बियाह के बाद मैरिज एनिवर्सरी मनबै लए की कहलियै अहाँके कनिया नर्सरी में पढ़ैया अरे नर्सरी में नहि पढ़ै छै मैरिज एनिवर्सरी छै तऽ मतलब शादी के सालगिरह ई की होइ छै अरे हमरा शादी नहि के बुझल सालगिरह जहिया बियाह भेलै ने उएह डेट में अगला साल जे छै जेना बर्थडे मनबै छियै ने जन्मदिन तऽ नहि जे शादी के सालगिरह मनबै छै कोन कोन फैशन भऽ गेलै पता नहि ओकरा के दिमाग में घुसा देलकै कि शादी के सालगिरह मनाबै के छै आब ताहि खातिर घर में हमरा बवंडर भेल छै आ कहलकै जा धरि अहाँ नहि करबै ओहो में कहै छै मुर्गा पार्टी करै लए ओहो जी अखन दरमाहो नहि लगलै हन हमर पाइयो नहि भेटलै हन कतऽसँ मुर्गा पार्टी करियै हम कहलियै कि जे 5000 रुपैआ अहीँसँ लऽ कऽ तब तक जे छै से अखन कऽ दै छी आओर बादमे पैसा मिलतै महीनाके वेतन तऽ अहाँके हम दऽ देब ए देखियौ तऽ हमरा माथा पर बुड़बक लिखल छै नहि एते बुड़बक अहाँके नहि माथा पर छियै हीरोइन लिखल छै ऐ ये अहाँ एतऽ किया छियै देखियो अहाँ कतऽ रहियै अहाँ अहाँ? मुँह देखियो पहिले अहाँ हमरा नहि बुझाइया कि अहाँ से सुंदर एहि गाँव में कोई हेतै बाप रे अहाँ उतरियो तऽ देखियो तऽ ई चाल ढाल ई रूप रंग बाप रे बा अहाँ पूरा हीरोइन के फेल कऽ देबै भौजी सही में एगो बात जे अहाँके हंसी जे यऽ ओ तऽ पूरा राक्षसनी लगे नहि अहाँके हंसी जे यऽ आगू तकियो आगू हमरा बात पर ध्यान नहि देबै अहाँके हंसी जे यऽ से बुझा रहैया मलका अरोड़ा के तरह गे दैया गे दैया हम एते सुंदर छियै अहाँके जे बॉडी यऽ बुझा रहल छै ओ बुझा रहल छै कि ओ बुलडोजर जे होइ छै तेहन छै बॉडी लेकिन एकरा के अहाँके जे बॉडी यऽ ओ कैटरीना कैफ के फेल कऽ देत गे खाली दैया, पाँच गे हजार रुपैआ दऽ दिअ ने दऽ दिअ एते हम सुंदर छियै बुझल, आइ रूम के तक सपना देख हमर रहल घर वाला हमर तारीफ नहि कलकै खाली मुँह आ फुलेलकै। दीपक बौआ हमरा एते तारीफ करै है आइ जे तारीफ कैले रहते रह तऽ बेलना से रोटी बेल बेल के गोल गोल रोटी खिएतियै रह ताहि दुआरे बहुत पोता के मोटका रोटी ठक ठक के खियाबै अहाँके दांत बुझाइया जेना कोलगेट के प्रचार माधुरी दीक्षित करै छै तेना आ साला हकीकत में बुझाइ छै ट्रैक्टर के फार जकाँ अलगल छै जा कहलियै 5000 रुपैआ 5000 रुपैआ बौआ यौ जब अहाँ एते तारीफ हमर कहिए देलियै तऽ अहाँ बैसू हम 5000 रुपया लऽ के आबै छी अरे बहिनी कनि तारीफ कथी कऽ देलियै एकरा जमीन पर पैरे नहि छै चल केहू तो 5000 रुपैआ भऽ जाय नहि तऽ ई मौगी आइ हमरा घरमे रहऽ नहि देत 5000 रुपैआ हँ दीपक बौआ कहली कि पैसा तऽ दै छी गिनती नहि करू 5000 रुपया पूरे से तऽ हमरा पता यऽ कि अहाँ चोरौका पैसा सब रखै छियै और ब्याज त्याज पर हे, लगबै छियै एगो बात हँ एगो बात कहै छी हँ, हँ। पैसा दऽ देब समय से हमर घर वाला दऽ देब दऽ देब दऽ देब पैसा एगो बात आरो 5000 रुपैआ तऽ अहाँ देलियै हाँ। पाँच के 5000 रुपैआ अहाँके वापस कऽ देब ब्याज नहि देब ब्याज है ब्याज दऽ देबै नहि नहि ब्याज नहि प्याज दऽ देब खेत में देखियौ, ई बात सब दू गलत किलो छै। 5000 रुपैआ पर 2 किलो प्याज कोनो ब्याज नहि कहलहुँ की और साथ में अहाँके मुर्गा पार्टी के भोज में निमंत्रणो यऽ पार्टियो करबै अहाँ? हँ धिया पुता तऽ यऽ नहि जे सब परिवार कहू अखन तऽ अहाँ अकेले छियै ने छै पेट में भतीजा की नहि एखन नहि छै अहाँके भाईजी एतऽ नहि ने रहै छै ताहि दुआरे एहि बेर सोचलियै है कि अयतै तऽ एगो बौआ के जोगाड़ कऽ लेबै बौआ दऽ एक देतै गे दैया गे दैया गे कते नीक दीपक बौआ है कते सुंदर से हमर तारीफ कलकै हेलो समिति साहब प्रणाम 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 की हाल समाचार यौ सरकार की कहलियै ओ अहाँके कनिया मछली बनेलक हन अच्छा अच्छा आइके निमंत्रण छै ठीक है ठीक है ठीक है ठीक है ठीक छै ठीक छै कते बजे हाँ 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 जरूर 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 टेंशन नहीं लिया समिति साहब संध्या 7:30 बजे हम पहुंच जाए हाँ, हाँ, ठीक ठीक प्रणाम प्रणाम मुखिया जी नमस्कार नमस्कार बाबू बहुत देर से आवाज मारे छलहुँ अपने व्यस्त छलियै कतौ की अहो समिति साहब फोन केले छला बाप रे बड़ा खूबसूरत घर बनेल छी मुखिया जी देखिए कनि अंदर ए, आबू ने कोनो दिक्कत नहीं अपने घर भेलै ने कहलहुँ मुखिया जी मतलब जखन अहाँ एहि पंचवर्षीय में मुखिया नहि छलियै हन एहिसँ पहिले तऽ एतऽ खपरा वाला घर छलै जे अहाँके मतलब दादा पुरुख सबके छलन हन और ओहिके बाद एके पंचवर्षीय में लेकिन अहाँ कोठा पीट देलियै ओ तऽ दादा वाला पहिले जमाना के छला आ ई पंचवर्षीय में मुखिया बनलो सब माल अपने चलू वाह कहियो की हाल समाचार अपने के देखियौ बार बार फोन आबै छै की कहू समिति वार्ड मेंबर सब एकदम लागले रहै छै लागले रहत उधर फोन छै उधर फोन मात पूछू लेकिन एगो बात के आश्चर्य छै एतऽ जी। कि मुखिया जी बनै से पहिले अहाँ जे छै से टायर गाड़ी चलबै छलियै हन लेकिन जखने मुखिया बनलियै धऽ कऽ बिल्डिंग पीट देलियै दू दू चारि चारि गो जे छै स्कॉर्पियो एतऽ बोलेरो सब ठाढ़ है दूरा दरवाजा पर काहे पलट देलियै हमरा नहि बुझाइया कि एको गो वितरण के लिए जनता में टोटल माल अंदरे में सब किस्मत के खेल छै किस्मत के की खेल रहतै सबटा अहाँके खेल भेल छै अच्छा छोड़ू कहलहुँ मुखिया जी आयल छलहुँ आइ हमरा ओतऽ अपनेके निमंत्रण अइ निमंत्रण हँ आइ मुर्गा पार्टी कऽ रहलियै हन हम मुर्गाके भोज कऽ रहलियै मुर्गा भातके तऽ मेन छलै हन जे हमर कनियाके हमर कनियाके मैरिज एनिवर्सरी छलै हन नर्सरी छलै अरे केकरो पता नहि छै कि मैरिज एनिवर्सरी कथी होइ छै केना बिना पढ़ल लिखल मुखिया बनि गेलै से नहि जाय शादीके सालगिरह छलै सालगिरह छै तऽ उएहके उपलक्ष्यमे आइ हम मुर्गा भातके पार्टी रखलियै हन। तऽ हम चाहै छी अपने जरूर ओतऽ जे छै से पहुँचियौ। अहाँके चरण कमल ओहि अगर हमरा घर पर पहुँचतै तऽ हम धन्य भऽ जेबै मुखिया जी। साँझ के पार्टी मछली के छेबे करे, की कहू समिति साहब देलखन। हमरा तऽ पता यऽ कि अहाँके रोज कतौ ने कतौ पार्टी रहबे करैया, लेकिन एक बेर सेवाके मौका दियौ, हमरा ओतऽ अपने पहुँचू। मुर्गा मुर्गा भात पूरा खरा मुर्गा रहतै और लेग पीस रहतै, पूरा फ्राई पीस रहतै। जखने अहाँ दाँतमे लऽ कऽ घिचबै, स्वाद अहाँके बुझायत जे कोनो लंदन के मुर्गा खा रहल हूँ। सा की ठीक है, टाइम देव जरूर। मुखिया जी। हाँ। तऽ अपने जरूर पधारबै जे छै से अहाँके हम इंतजार करब। एकदम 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 विलम्ब नहीं करब, टाइम पर हम पहुंच जाएब अपने के घर पर। मुखिया जी, सुनलियै हम कि बड़का बड़का घर में जे फल सब रहै छै ने, हाँ। से ओ रेडीमेड रहै छै। ओरिजिनल छै कि रेडीमेड? ए हे हे, हैं? हे, देखी, देखी, एगो एगो बड़ मीठ छै। दूगो कन्या। हाँ, देखियौ देखियौ, रहै दियौ, रहे देखियौ। दूगो कन्या। ए हे। नमस्ते, ये जरूर लेबै। साला चोट्टा कमीना सब जो आता है, सब जो मिलकर अंगूर खा जाता है। ये सरकारी माल समझ रखा है क्या? कहलियऽ कि कनि छोट छोट पीस बना दिहक, बुझल ह? ठीक छै। की कहै छै, बड़ा परेशानी में छी। बार कहलकै ओकर मैरिज एनिवर्सरी छै, कहलकै जे मुर्गे भात के पार्टी चलतै, आ ताहि कारण देखै छ कर्जा महाजन लऽ कऽ एलहुँ हन। कनि छोट छोट बनैया, कियाकि कते आदमी के नोत देलियै हन हो, सबके खुआबऽ पड़तै ने। 5000 रुपैआ सुलैयो के यऽ ने। ठीक छै। छोट छोट बना दहक। फ्रेश मुर्गा छै ने? हँ हँ, ओ कहै नहि पड़त। कियाकि मुखिया जी के भी नोतै के छै। अच्छा। खेतै तऽ मुखिया जी कहबाक चाही, हँ खेलहुँ हम चिकन चावल। की बना दियौ छोट छोट पीस। हो गेल अहाँके 352 रुपैआ। जल्दी दऽ दहक। चलू, 350 रुपैआ। जी। चलू, 150 रुपैआ। आब चलल जाय जल्दी घर। हेलो, हाँ दीनदयाल बाबू, हाँ कहियो कहियो, की सर्टिफिकेट बनवाबे के यऽ कनिया के? ओ कते पढ़ल लिखल यऽ? नहीं है पढ़ल लिखल। बुझियौ जब पढ़ल लिखल नहीं है तऽ केना सर्टिफिकेट बनबेबै यौ? ओ नौकरी ले, अच्छा अच्छा अच्छा। तऽ कथी हे महाराज कहीं के तऽ यौ, अब ओ समय चलि गेलै जे आबै छलै जाके सर्टिफिकेट बनबै छलै। अब तऽ ऑनलाइन होइ है, कंप्यूटर पर सब कुछ होइ है, कंप्यूटर से करवा लिया। हाँ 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 हाँ, ठीक है, हो जेतै हो जेतै। हाँ। ए मास्टर साहेब। तुम्हार कौआ चुकर नहीं। मास्टर साहेब, नमस्कार नमस्कार। अच्छा, फोन रखो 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 रखो। हाँ। नमस्कार। हाँ नमस्कार। हाँ, कहलियै कौआ दीपक। कहलियै आइ हमरा ओतऽ जे छै निमंत्रण अइ अहाँके, मुर्गा मुर्गा भात के जे छै से आइ भोज कऽ रहल छियै। निमंत्रण? हँ, देखै छियै जे हैया जे छै पत्ता गिलास मुर्गा सब लऽ कऽ जा रहल छियै, तऽ कहलियै एहिमे मुखिया जी अबै छथिन, टोल पड़ोस के सब अबै छथिन, तऽ अपने के भी न्योता या ओतऽ। ओ बौआ के छठियार या की? नहीं, नहीं, नहीं। विवाह में तऽ बजेबे नहीं केला, हमहूँ नहीं आपे लिए, ताहि दुआरे तऽ की भोज कहै छी, धरफड़ रहिए धरफड़ गेल छलै हमर। बियाह भेलै आ देखलियै झटक केहन उठलै ओहि दिन जे पानि हँ उठलै। चित्रा के झटक आयल छलै। हँ, हँ, तऽ ताहि दुआरे आइ जते कसर छै सब उतरि जेतै, तऽ मुर्गा चावल के जे छै से आइ पार्टी छै, तऽ अपने जरूर एबै, ठीक छै? खस्सी के किया नहीं रखला जे खा के हंसी छुटती तै? खस्सी अनने छलियै हन, बन्हने बन्हलियै ने। हाँ। राति में चोरी भऽ गेलै। बुझल, अरे ओकरा नीक न होते चोरी अच्छा, करे वाला के। कहलहुँ कहलहुँ जे मास्टर साहेब जे अपने एबै ने, हाँ। तऽ किछु जरूर लऽ कऽ एबै जे हाथ में आशीर्वाद के की रूप में कहलक देबै। बौआ, की कहलक? आशीर्वाद के रूप में देबै किछु ने किछु अहाँ के जरूर चल लऽ गेलै बाद में? बाद में कहाँ कोई गेलै हन? तखन से सब बात सुनलकै, आब देखक उल्टा सुनल। कखनो काल के ई बुझाइ छै फ्लाइट मूड में चलि जाइ छै। कहलहुँ जे अपने आइ एबै ने तऽ अहाँ किछु ने किछु गिफ्ट लऽ कऽ एबै। बुझियौ हम कोनो बहिर छियै जे एते कस के बोललकै? बुझक तऽ कते चिकन तऽ सुनै छलियै आ कते चिकन लगे हमरा कान के सामने में, बाप रे बाप। अरे मोर पिया भेलै ठकहर बाना, खाली ठकते रहै छै। मोर सैया भेलै ठकहर बाना, खाली ठकते रहै छै। निशा टूटल। ई की केलियौ यौ? तखन से हम एतऽ ठाढ़ छी, ठकिते रहै छै, ठकिते रहै छै। हम मुँह देख रहल छी जे आब रुकतै आब रुकतै, धऽ कऽ अहाँ करकरेने छी। नहि नीक लगल से। बाप रे बाप, कते सुंदर तैयार भऽ आ गेलियै से ये। अहाँ पानि दऽ देलियै बुझियौ तऽ। पानि नहि देलहुँ हम, देख रहल छी जे आब रुकबै आब रुकबै, अहाँ धऽ कऽ जे छै से माटिके उखाड़ि देलियै पूरा एकदम खूने में। की करियै, बड़ खुश छियै आइ हम, अहाँ नहि छियै खुश? लेकिन हम ठकरबा कतऽसँ भऽ गेलियै? जेनाहिते अहाँ कहलियै तेनाहिते 2 किलो मुर्गा, 2 किलो मुर्गा नहि नहि, भरि भरि पोलोथीन मुर्गा हैया एहि पर में लोक सब जे खेतै से हैया जे छै से अहाँके देखियौ ने, हैया ई प्लेट थारी मतलब आ इम्हर गिलास सब लऽ कऽ एलियै हन। तेहन मुर्गा लऽ कऽ एलहुँ हन कि खेतै अड़ोसी आ पचतै पड़ोसी, बुझलियै? आ देखियौ, हँ देखलियै छै पूरा। हँ से तऽ छै। देखियौ मुर्गा के भूजैत भूजैत आधा गला देलियै हन, देखै छियै? आब खली जे छै से मुर्गा के हड्डी बचि गेलै हन। तेहन सुन्दर बनेलियै हन जे कहथिन मुखिया जी खा कऽ हँ मुर्गा छै। नहि पंसैया सब देलक एहि पर में हजरिया तऽ कहब यै। ये साफ सुथरा केलियै? हँ यौ, सबटा भऽ गेलै। बाप रे बाप, सब अबैत हेतै इम्हर भात मुर्गा चिकन आर बुझियौ चावल दुनू तैयार छै, लिअ। दीपक बौआ या ये भौजी ये, बाप रे बाप, देखियौ एकर कोन जरूरत छलै हन गिफ्ट आनै के? आइए बौआ, अहाँके शादी के साल गिरैया आ हम खाली हाथ केना एलियै? बाप रे बाप, अरे हाय रे नथुनिया, हाय रे नथुनिया, आ लागै छी ये भौजी नवकी कनिया, एकदम नवकी कनिया लागि रहल छी एकदम। यौ ई कोन देवर जी, ई कोन कोबरा सेंट मारने छियै? गोबरा सेंट ये ये कि नहीं कोबरा? नहीं नहीं, हैं? कोबरा सेंट मार कइली। आयो देवर सुनू जी, ने इम्हर, मुँह अहाँ तऽ तकै छी। तिरुतिया के बड़ लगै कुर्सी छियै। दियौ, कुर्सी दियौ। गिफ्ट ये गिफ्ट लऽ कऽ एलै हन भौजी। फोटो घिचेबै बादमे। कहलहुँ ने कि सब गिफ्ट अनतै पैसा देतै, देखै चलियौ ने 500 हजार खर्चा के लिए हन। देखियौ ने असुल हेतै। अहाँ एतऽ बैसू, कुर्सी लिअ, एहि हाथमे रखने रहू कैमरा लऽ कऽ। हम एबै, सटाक सँ फोटो घिचबै, एकरा खोलबै, उद्घाटन करबै। हँ, चिकन चावल पूरा तैयार छै। तैयार छै। दुनू आदमी तैयार हाँ छै। यौ इम्हर बौआ। आउ, देखियौ दुनू आदमी यौ तैयार छै। बौआ, हँ तो हम ही सबसे पहिले चलि एलियै, कोई नहीं दिखाई दे नहीं रहल ये छै। मुखिया जियो के गाड़ी आबि गेलै हन, गली में कादो में फंसि गेल छलै आबि हन। गेल छै? हँ, 4 आदमी मिल कऽ ढकेल के कात में लगा देलकै हन, अखन तक लेलकै। मुखिया जी छियौ? और महाराज कतेक हल्ला करै छी, आबते छी ने यौ। बौआ चलो। ए हे हे, झूनालाल भैया आबि गेल। आब आउ भौजी, आउ, बैसू बैसू बैसू। बाप रे बाप, झूनालाल भैया कमाल कऽ देलक, जनाहिते कहलियै तेनाहिते भौजी के लऽ कऽ एला। बैसू। छी यौ दीपक बाबू। ए, मुखिया जी एलियै, अपने कथी ला धऽ लेलियै यौ? हम 4 आदमी के तऽ भेजने छलहुँ हन। बाप के आलू, अपने कथी ला धऽ लेले? 4 आदमी धक्का गाड़ी के मारि देलक आ फरार भऽ गेल। बुझियौ ओ सरबा साफे छलै हन एकदम अथी अकेला खत्म परेशान, रहे। परेशान। बैसो बैसो मुखिया जी, ए, कुर्सी पर अब आसन ग्रहण करियो, आसन ग्रहण करियो। ए, जरूर जरूर। कहाँ गेलु ये हरेक मालपुर वाली? देखलियै मुखिया जी के नोता देला के फल की होइ छै? बुझाइया एलईडी टीवी लऽ कऽ एलै हन एहिमे। बुझाइ तऽ छै तहिना। छै ने? आराम से। कहियो अहाँके बाप एतेटा गिफ्ट लऽ कऽ आयल? चुप, बेसी दू बकवास। आदमी से- रुकू रुकू, अहाँ इम्हर से धरू, हे गिर जेतै, ए टीवी फूटि जेतै। धरू धरू आराम से, रुकू नहि ये, एतऽ राखू और इम्हर राखू। बाप रे बाप, कते गिफ्ट एतै ये, एलईडी टीवी एतै, फ्रिज एतै, ई कहने एतै। न रहो एगो 500 के मुर्गा। लहरिया लूटो ये राजा, गाना चलू। लगते में। हाँ, चलू, चलू। आओ आओ। आ दीपक बौआ, आ दीपक बौआ। बुझियो बुझा के वीडियो करा देलके सब आदमी साथ। ए मास्टर साहब, एहिमे बुझियो बुझाइया मोतीचूर वाला लड्डू लऽ कऽ एलै हम। दीपक बौआ, ई रख ने। बाप रे, कोन जरूरी छलै? अहाँ सब तऽ तते नहि करऽ लगलियै, एते तऽ हमरा ससुरो से नहि आयल अरे छलै साथ। खाली हाथ केना जाके चाही? बड़ बुजुर्ग कहे खाली हाथ नहीं जाके मुखिया चाही जी के कतौ। पाँजर में अपने आसन ग्रहण करियौ। माता काकी एलै अहे। बाप रे बाप रे, हमरा तऽ खुशी के ठेकाना नहि बुझाइ हौ रे बौआ। मन करै कि कखनी हम अपन जवानी के उफान मारू। नहि लौंडा काकी, अहाँके इएह दुआरे बजायल गेल छलै। लाल छियै गिफ्टो लाल किछु गिफ्टे छियै। नहि बुझेलै ये। हमरो तऽ सएह लागि रहल यऽ। कहे की भेलै? नहि ओ कोनो हेतै एहन फूटऽ फाटऽ वाला तऽ हाथमे पहिले दऽ देबै। नहि, नहि। कियाकि जे जे ओतऽ गेलै हन से पहिले गिफ्ट दऽ कऽ गेलै हन। देबै देबै कि कनिया के जाय घड़ी आशीर्वाद दिअ। बैसियो अपने अपने मुखिया जी के एहि पर में बैस जाउ, कियाकि एक एगो कुर्सी पर दू दू आदमी के बैसऽ पड़त आ कुर्सी कम छै, कुर्सी कम छै। मुखिया जी। हाँ, देखियौ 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 दीपक बाबू ई की करै मुखिया छै? जी, हम जे जनती यहाँ आयल छियै तऽ हम तऽ हाफ पैंट हाफ हे, ड्रेस हे। पहिर ठीक से बैठू ने, ठीक से बैठू। ये कहलहुँ आब एगो दूगो आओर छै, सब आबि जैते, एक लात लगा कऽ खुआइए दैतियै। की कहलहुँ छै ने, मुर्गा हिसाबे से परसब, ई नहि कि ऊपरे ऊपरे जा कऽ जे छै से अहाँ अथी नहि, ओहि ला परसऽ टेंशन लागब। लिअ ने। हिसाब के बौआ छियै यौ। मामापुर वाली भौजी। बड़ देर कऽ देलियै आबै मे, बुझियौ तऽ। ई नटुआ वाला पहिर लेलियै ब्लाउज ये। ए, यौ। न जा जा अहाँ जा। अपने ने कहलियै रह कि भौजी अहाँ एकदम स्मार्ट बन के आब, अहाँ तऽ हीरोनी छियै। भौजी तोहर रूप लटकौआ आ साड़ी पहिर के अयला भौजी झमकौआ भौजी तोहर ए ठीक से ठीक से ठीक से बड़ भारी छै कथी ले एते साँच मूंगबा अथी सब बना लेलियै एहिमे बुझाइया खाजा पेड़ा सब लड्डू बौआ सब यौ छै खाली हाथ केना ऐतियै रे आँय? अहाँ कहलियै कि अहाँ अपना कनिया के नर्सरी में नाम लिखलियै हँ बुझियौ तऽ एनिवर्सरी एनिवर्सरी हाँ, ओ एनिवर्सरी बजो परेशान करियौ आइये सुनू कहियो ना ई तऽ बुझाइया कि जेना अपन कर कुटुम्ब होइत तेनाहिते भार लऽ कऽ एलै हन हाँ यौ बड़ की? भारी बुझाइ जेना जेना लोक देलकै तेना तेना हाथ में दऽ कऽ आ फोटो बाद में घिचाबै के हाँ, छै ठीके आ खोलबै आराम से एतऽ राखू गोसाई के गीत अइहे तऽ अइलै सुबह के आगे, आगे खसकाओ। लगनमा सुबे बैसू, बैसू सब आदमी। सुबे बैसू सब आदमी। अइलै सुबह के लगनमा ओना नहि गबै बहारो फूल बरसाओ आजन बसरिया मांस बनेले छै तऽ चारि टा पीस हमरा दऽ दे हाँ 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 एकदम रहबे कर आइ हमरा रान वाला देब गुदगर वाला बौआ ना करू ने की कहै छै अहाँ भात उठाउ बुझलियै आ एक सेकेंड मुर्गा उठाबऽसँ पहिले गिफ्ट जे देख लैतियै तऽ ओहि हिसाबसँ पीस वितरण करितियै नहि बुझलियै आब कोइ देलकै हन 10,000के गिफ्ट जेना मुखिया जी एल ई डी T V देलकै हन आ ओकरा दऽ देबै जे छै से अहाँके एगो पीस तऽ बढ़िआँ नहि ने लगतै देख लै छी बुझलियै ना तऽ ताहि दुआरे जाकऽ अहाँ भात उठाउ आ हम गिफ्ट खोलै छी ठीके छै, देख लिअ। ठीक छै हँ लिअ यौ झुना लाल बौआ जते खाय के यऽ लिअ कने कने खेबै तब लेबै हाँ हाँ लिअ हमरो देबै बस कहली की कनिया ये हमरा मुर्गा कनि जादे के दे हमरा बड़ पसंद ये मुर्गा मुखिया जी के जे एल ई डी टी V अनलखिन से कनि गिफ्ट में देखिए केहन छै आ तोरी में आ आ अभी तऽ पूरा खाली छै आओर ई ई बसनी ई बसनी में जे छै से ई आम के टिकुला ई मुखिया जी एहिके मतलब बेवकूफ बनेलकै ई मुन्नालाल कथी गेल छै सबके देखऽ दे बुझक बुझक ई गिटार लऽ कऽ कथी करबै बनारस के घाट पर में जाकऽ बजेबै आ पैसा मंगबै के 5 रुपये दो 10 रुपये दो हमर सब हमरा दिमाग यानी कि सबके सब हमरा चकमाई भने खोलि कऽ देख लेलहुँ सबके अलुआ बुझि गेलहुँ बुझि गेलहुँ कि गाँव घरके लोक कहिया देख लहक आँय, प्याज आँय, लहसुन ई साला सरलहा लहसुन और ई प्याज ई आलू ई आलू प्याज और लहसुन सर हमरा घरमे आलू प्याज लहसुन नहि छै ई के दिन छलै हँ बमा बाली अइयो की भेलै यौ की सब छै चुप रहू पहिले बैसू एतऽ साला दिमाग खराब हम पहिले कहने छलहुँ जे पार्टी पुटी नहि करब लोक देख कऽ होइ छै ई गाँव गाँव देहातके लोक सबके की जान गेलै जे पार्टी अथी मे, की कहै छै मैरेज एनिवर्सरी की होइ छै एनिवर्सरीके नर्सरी आधा आदमी कहि रहल छै एँ एकरा दऽ कऽ कोन फायदा देखियौ ने साँठ कथी कथी देलक हन गिफ्टमे से एँ हैया देख लिअ हैया ई देलक हन थारी आ एहिमे भिंडी काटि काटि कऽ खूब भुजिया खायब आ हमरो देखियौ यौ। खुआयब देखै छियै बामा वाली के जेना बुझाइ छै आब बाप जिंदगी में कहियो अहाँ भिंडी भिंडी नहि देखने खेनही नहि छलहुँ छियै हूँ? बुझल एहिमे की छै साड़ी हेतै एको गो गिफ्ट नहि बढ़िआँ छै एहिमे कहलियै मुंगबा हेतै ए एहिमे एलईडी नहि छै किछु नहि बुझियौ छै ने यौ, मुर्गा दऽ देलियै उम्हर कहाँ देलियै अखन भाते परसलियै हन। मुर्गा के अथी छू नहि सकै छी अहाँ दीपक बाबू मुर्गा भेजू ने यौ यौ दीपक बाबू मुर्गा लाउ ने एक टंगरी यौ रे बौआ रे ले ले रे मुर्गा यौ दीपक बाबा कखन से भात धो के बैठल छी आ मुर्गा लेके आबि रहल छी दीपक बाबा लाउ ने यौ मुर्गा बिना मतलब के भात पत्ता में दऽ देली आ मुर्गा देबे नहि करै छी यौ बौआ बौआ जल्दी लऽ के यौ ने यौ लेट हेतै किया यौ बौआ मुर्गा ला ने कनी जल्दी ये सब हल्ला करे है मुर्गा ला आँ? यो आँ? मुर्गा ला हल्ला करे छै भात परसल छै अच्छा ई कहू मुर्गा चावल बनेने छलियै साथमे तऽ अहाँके कहने छलहुँ दालिओ आ चोखा करै लए ने हाँ तऽ बनेने छियै अखन खाली चावल देलियै हन हाँ। मुर्गा नहि दैके छै केकरो से किया यौ मुर्गा नहि दैके छै ई साल आलू प्याज पर मे गिफ्ट लऽ के एलै हन ओकरा मुर्गा खुएबै सबके भात दालि चोखा खुएबै चुप रहू हाँ, अहाँ से ठीके कहै छी अहाँ ये बमा पुराल दीदी ये आय हमरा कभी कनका लेग पीस देवे ला दू तीन गो बेसी का ये हमरो बड़ा लेग पीस पसंद छै आ मुर्गा खाय में बड़ा मजा आबैत रहै छै अहाँ सब तऽ जवान छी कनि हमरा बारे में सोचबै कब दूगो पीस मार हाँ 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 सब आदमी लऽ लेलियै भात चार गो देबै सब आदमी भात लऽ लेने छथिन की हाँ हाँ हमरा चार गो बौआ चलो कनि जादे के दऽ दे बौआ हमरा लेग पीस दिअ खाली लेग पीस दै छियौ एतऽ गिफ्टमे तू अनलह हन गिटार हैं एतऽ हम तोरा लेग पीस खुआबै छियै हाँ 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 लिअ चलू बड़ो चलू देने चलियौ की दऽ देली बौआ हैं? दालि दऽ दालि देली दालिमे ताकत छै भरल ताक अयो हमरा गुदगरा पीस देबै यौ गुदगर पीस खाइ छी गुदगर मौगी छै। ए जा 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 जा। दालि किया दै यौ बौआ हम दालि नहि खाइ छियै पहिले अहाँ उठाइयो ने मुर्गो आबि रहल छै कनि खदकै छै कनि सीधे में छै हमरा देरी जब जादे के ये बौआ हम नहि लेबै ये बौआ ये अपना घरे दालि भात नहि खेतौ जे पार्टी में एलियै ओते गिफ्ट लेके सब कुछ लेके तैयार होके हाँ हाँ गिफ्ट में अहाँ लऽ के एलहुँ हन बड़का हमरा देलहुँ हन ओ बोलेरो कार देलियै हन अहाँ गिफ्ट में ने ना, ना बौआ, हड्डी स्कॉर्पियो वाला देलियै हन ने हैं एतऽ साला गिफ्ट में लऽ के एलै आलू प्याज और लहसुन जेना बाप जिंदगी में हम देखने नहि हुए और और दिअ ने खाली गुदगरे सीधे छै सीधे छै कने और लऽ लिअ हड्डी वाला चुन कऽ दे दे हड्डी वाला पहिले हड्डी निकलल जाइ छौ गे काकी पहिले ये हड्डी के भर ने हड्डिए खाइ छै तू खाली हड्डी खाइत खाइत हड्डी भऽ बौआ गेलै हैं? कनि हमरा करेजी देबै करेजी हाँ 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 बाप के आलुआ करेजी तऽ अहाँके हम तेहन निकालि देब जे से पूछू नहि तेहन गिफ्ट देलहुँ जे जिंदगी भरि याद रहत हमरा लिअ ई कथी है का ई ई जे छै मुर्गा के रस भेलै रस सरकार पीला पीला रस ए, नहीं तऽ माछ भात हम छोड़ के एलहुँ हन मुर्गा कनि ज्यादा देबै मुखिया जी अहाँके तऽ मोन होइए दालिमे जे छै से चापाकलसँ चला कऽ दू चारि हैंडिलमे पानि धऽ दियै नामके हम मुखिया जी छी आ देलहुँ एल सोचै छी दियौ ना निकलू ने तऽ एल ई डी वाला टीवी वाला कवर में देखलियै कथी छलै एगो ओहिना बड़का करे के छै ने हमरो बड़का पसनी छलै घैला छोटका सा आ ओहिमे टिकला धेन छलै जेना बाप जिंदगी में कहियो टिकला तऽ नहि खेने बाजऽ होय। दियौ दालि दियौ चलू चुपचाप चलू लिअ देखियौ देखियौ, दाल किया दै छियै यौ ए चावल दाल चोखा जो कभी ना दे धोखा सादा खाना उच्च विचार सुनू अब कान में रुइया दऽ कऽ दुनू आदमी बैस जाओ खा दियौ सार के भात दालि चोखा बैसल बैसल सबके मिलले आइ धोखा हाँ। खेते भात दालि चोखा आ मिलले सबके धोखा जेना हमरा देलकै हन धोखा तेनाहिते मिलते ओकरो सबके धोखा हाँ। सोच के आयल चलू मुर्गा भात खायब आ तऽ दालि भात आ चोखा मिलल यऽ दूर जा हम पनीर के सब्जी छोड़ के एलियै आता पर दाल भात चोखा ये हम दाल भात सब्जी तऽ अपने घरे बनेने छलियै हम कहलियै जाके तऽ अपन मुर्गा भात भरि पेट खायब आ से तैयार उयार हो के अइले जे जाइ छी मने से खायब बैठ के पार्टी में आ से देखो दाल भात नहि अपना घर में लोक नहि खाइ है मुर्गा के आशा में घरे खानो नहि खैनी भरि दिन उपासे रह गेली दौड़ अहाँ तऽ उपास रहि गेलै हम पेट सोन्हा के आयल छलियै जीरा फाँकि के आयल छलियै कि मुर्गा भात खायब यहाँ दालि भात आ चोखा खा रहलियै हन बुझियौ तऽ हे बुझियौ तऽ मुखिया भऽ कऽ दालि भात चोखा खा रहल छै आबैया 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 सीझै छै सीझै छै मुर्गा सीझ रहल छै बाप के अदुआ एकरा मुर्गा दै छै सब अहाँ खातिर भऽ रहल यऽ हम पहिले कहै छलहुँ हन कि साला पार्टी पुटी के चक्कर में नहि रहब कहलियै अगर ज्यादा मन में खुशी है चलू सिमरिया दुनू आदमी गंगा स्नान कऽ कऽ चलि अबै छी जब अहाँ के खियाबे के नहीं मन छल त किया कहले मुर्गा भात के पार्टी कर चलू ई त घर ई हां कथी कथी लए अहाँ सब हल्ला करै छियै पहिले ई कहू आइयो अहाँ हमरा कहली कि हमरा बियाह के साल गिरा छै भौजी मुर्गा भात के पार्टी करो अपना घर दाल भात सब्जी बनेने छलहुँ नहि खैली ठीक। कहली भरि पेट मुर्गा भात खायब ठीक, ठीक। आ अपना घर से लहसुन प्याज आलू धऽ के लेली तऽ गिफ्ट अच्छा अहाँ अहाँ अपना हिनकर हाथे भिंडी हिनकर लैली। गिफ्ट लाउ गिफ्ट आँय, लाउ भिंडी एते रुकू, महंगा रुकू रुकू हिनकर वाला पहिले गिफ्ट लाउ अच्छा ई कहू हमरा घर में जे छै से आलू प्याज नहि छलै हन नहि ई हमरा कथी घर में आलू प्याज के कमी रहे जहाँ आलू प्याज लऽ के ई ई एलियै सरलाहा लहसुन आ प्याज आ एगो आलू चोखा बनबै लए हमरा दऽ गेल छलियै हम पकड़ू आ नहि हैत एहिमे आरो हम हमरा आधा किलो बुझायल प्याज दऽ कोनो दै छी ये हम तऽ कहले कि ए, एकरा पकड़ू माथा पर लिअ आ जाओ एकरा उसैन कऽ भूजि कऽ खायब तोरी बहिनी मुर्गा और चावल खाते कोनो हमरा बेटा भेलन जे छठियार में खुआबै छी और रास्ता उम्हर जे चाउर ने नथुनिया पहिर के दाय आबि गे गेलहुँ। दाय केना करै छी दीपक बाबा यहाँ हमरा जे भोज भात नुकर के सब अपन सहिया लेके आयत आ वही में हम खाबे रहम दूर जा के ने भाग के ने हम अपने ककरो अंगना घर नहीं जाइ छी ए जेबे करू या जेबे करू जेबे ना त कथी है? इम्हर आउ। अहाँ अहाँ बड़ बजै छलियै हन अहाँ एतऽ कहली बौआ यो हाँ। पनीर के तरकारी हम छोड़ के अयली हाँ। हम सोचली कि जाइ छी मुर्गा खायब चारि गो पाँच गो पीस मुर्गा भरि खाय के पेट। छै ने हाँ। हिनकर वाला गिफ्ट लाउ बाप रे बाप सबसँ बड़का चंगेरा आनलहुँ कते शौक से हम दुनू सोचलहुँ दुनू प्राणी कि एहिमे खाजा हेतै मूंगबा हेतै रंग बिरंग के मिठाई हेतै लेकिन एहिमे कथी निकललै ये एहिमे हम भिंडी कहियो नहि खैने रहियै ने ताहि दुआरे भिंडी लऽ के एलियै भिंडी लिया जाओ ई ई लिअ थारी और ई लिअ भिंडी बुझियौ तऽ एहन ने कोनो आ gift जाउ एकरा होइ छै। काटि कऽ भूजि कऽ खा लेब बुझलियै जा कऽ भूजि कऽ एकरा खा लेब गऽ। आइयो आ ये हम कहियो बाप जनम में देखने नहि छलहुँ हम जे गिफ्ट में अहाँ भिंडी लऽ कऽ आयल छलहुँ एकरा माथा पर लिअ आ भिंडी लेबऽ हे भिंडी एते लेबऽ केना हे बोलै छी, आँय? जाउ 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 कोनो भिंडी ना भिंडी गिफ्ट देलियै भिंडी आरो gift कहाँ मे- कोइ कुछ देलक पाया सुधी पापा लगो था गिफ्ट में हैया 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 कोहो नहीं है अपना कथी लेला हाँ खाए वाला है है छोड़ू छोड़ू अहाँ जाउ काकी हमरा पता है कि तू गिफ्ट अनने हेबे देखा हाँ रे देखा बौआ। तऽ गिफ्ट कहाँ छौ हम ओहन नहि छी जे खाली हाथे देखा कहूँ जाइ छी हम देखा गिफ्ट लैये के देखियो देखियो छोट छै लेकिन सबसँ कीमती सामान हेतै आ साला ढढर ढढर आनि लेलहुँ आ देखा देलहुँ लोकके जे बड़का सामान लऽ कऽ एलहुँ हन हैं आ छोट सामान देखियो एहिमे हीरा मोतीसँ कम नहि हेतै गै my गै my यौ मुखिया जी, ई कोन गिफ्ट भेलै सरस टमाटर यौ? सबसे गिरल काम तैयार केलक यौ। सुनि लिअ नाक में घुसा कऽ। हूं हूं ई सरलहा पिलुआ वाला टमाटर गे काकी गे, जेहने सड़ल मुँह हो तेहने सड़ल टमाटर लऽ कऽ एलै हन। इएह चालि चलन पर काका तोरा छोड़ि देलकौ ने? ऐं, ई ले, ई ले, आ एकरा पीस कऽ तू खा लीहें, देह में प्रोटीन के काम करतो, देह में प्रोटीन के काम करतो। जो भैया भौजी आब, दुनू तऽ एना आयल छलै तैयार भऽ कऽ जेना बुझाइ छै कि जे बापके बियाहमे बाराती जा रहल छी ने। एकर गिफ्ट कोन छलै? कहलियै लऽ कऽ आउ तऽ गिफ्ट लऽ कऽ आउ। भौजी बड़ सुन चिकन, लेकिन गिफ्ट अहाँ आनलियै हन। लाउ तऽ, बैसियौ बैसियौ। देखियौ ने, इएह आनलक। इएह आनलियै हन गिफ्टमे। नहि, ई करियौ जे एकरा हम की करियै? ई बजबै वाला छै। हँ, बजबै वाला छै, बजा लेलियै, एहिसँ पेट भरतै? नहि। नहि, नहि, भरतै। शौक से बजबै वाला छै। ले एकर गर्दन में, बहू के गर्दन में धो देलियौ ना, तू बजबैत रहियो। ले आयल ई छलै पर। मुर्गा खाय लए तऽ दालि मुर्गा भात खाय लए कर गिफ्ट अनला हन कथी 50 रुपैया में ई बच्चा वाला खेलौना आनि कऽ गिफ्ट हमरा घर में बच्चा छैहो नहि आ जे बच्चा छै खेलतै। हमरा सबके हैं जे खेलते गल लिअ, अहाँ बजैत रहब आ टनटनाबैत रहब घर वाला के कान नो। अहाँ रोना किया करै छियै? ओना नहि कर, हमरा सबके पीत से 500 रुपैया वाला मुर्गा के चुप जाउ। बुझहक, एकरा एतऽ नहि फेकू एकरा। अरे मुर्गा दे। ले ने जाउ। एकरा एहिमे मुर्गा दऽ दियै, दालि के पानि पियब तऽ कहू। जा दुनू प्राणी आबि गेल घर में तऽ मुर्गा खाइ ले। ओ अहाँके पोता कहै छलै नहि जाय लए से देखै नहि छियै, तऽ चाय में देने छल तऽ नहि देखै चलतै। छियै, ठकि लेलकै ने। अब तऽ की करबै, तऽ ठकि लेलकै, ठकि लेलकै। दीपक बौआ, कथी ला बेइज्जती कराबै छी? अरे दियौ ने मुर्गा, दियौ ने लेग पीस। मास्टर साहब, बेइज्जती तऽ सबसँ बड़का अहाँ केलहुँ हन। अहाँ सब बेइज्जती बेइज्जती करवा देलहुँ हन। शुक्र करू कि एतऽ बड़ा बड़ा लोकके हम नहि बजेलहुँ, ताहि दुआरे लोक कहैत तऽ की कहते जे अहाँके गाँवके सड़ल आदमी सब यऽ, एहन आदमी सब, कचरा आदमी सब। धत्, 50,000 60,000 रुपया दरमाहा उठाबै छी आ 50 रुपया दैके औकात नहि यऽ आ खाइ ले एलहुँ मुर्गा। भट! आह, जा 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 जा। कथी सामान लऽ कऽ आयल छलैये? आह, आ, ई, हा, ई, ई, ई। आ उ करिकबा बैग छलै। करिकबा बैग, ई सोयाबीन हमरा बाप जनम में नहि देखलियै हन ई सोयाबीन के अरे उसन ई के दैये बुझलियै ने? हाँ। हम जे स्कूल पर आबै छै, मध्याह्न भोजन जे भेटै सरकार के तरफ से, वएह में से चोरा के लऽ एलियै। प्रोटीन मिले है एमे। लिअ, कपार पर लिअ। आ बैगो रहै यौ। आ बैग में रुपैया छलै। ई बैग में रुपैया बाप के अरुआ, बैग में तऽ 1 रुपैया नहि छै। नहि, आ हाइ बैग केना, हाइ आ केना, बैग हाइ लऽ चेक केबे नहि केलियै। बुझियौ की तऽ कथी कतऽ छै रुपैआ? हैया देखियौ यै, हैं? ई कथी छै? 500 रुपया छै। मौगी, इएह तो पढ़लियै हन। कथी लिखल छै? फुल ऑन मस्ती, 20 गो के कूपन। ई फोफी वाला कूपन उठा के अहाँ लऽ एलियै हन। जा, जा, 20 जा। टकिया ई लिअ, हाथ में पकड़ू। अहाँ सब नाक कान कटा देलहुँ। एहि पकड़ू, रास्ता एहि मुँहे के छै, आराम से जूता के जायब, बौआ, ठेस नहि लागत, नहि तऽ एगो मरब तऽ लेग सड़ा पीस देत। दऽ दहक ने। कथी? Leg piece. Leg piece? हाँ, हाँ। लेग पीस आगे मिल जाए, जाओ। प्रतिनिधि के अहाँ बेइज्जती करै छी। पूरा नाक कान कटा देलहुँ मुखिया जी। हम तऽ सोचलहुँ जे चलू ई गाँव देहातके छोट छोट अपन गाँव घरके गरीब आदमी छै, जकरा जे भेलै देलकै, जे जेना छै तामस पीत उतारि देलियै। अरे अहाँ तऽ एके पंचवर्षीयमे धऽ कऽ 3 मंजिला ठोकि लेलहुँ, बोलेरो स्कॉर्पियो लागल या 4 चक्का से एलहुँ हन आ एहन घिनौना काम। ई कार्टून देख कऽ, कार्टून देख कऽ हमर कन्या कहलकै कि एल ई डी टीवी एलै हन, नहि ये टंगे दुआरे हमरा काँटी तऽ सएह बुझाइ। काँटी तक ठोकि लेलकै। आ जब एकरा निकालू तऽ एहिमे बसनी छलै हन। एकरा कथी करे करल जाय? ई कथी लेल छलै हन? ई पहिले कहू, ई किया अहाँ आनलियै? कहलियै आम के सीजन छै, कनिया कसौनी बना के खेतै रह। कसौनी बना कऽ खेतै? अहाँ तऽ बुझाइया जेना हमसब बाप जिंदगीमे ई सरलहा टिकला ई कतऽ फेकल रहै रोड पर में, ई बीच कऽ लऽ एलहुँ हन। एँ, ई सरलहा टिकला, जाउ अपना कनियाके कहबै अहाँ कसौनी बना बना कऽ खुआएत। एकरा लिअ, एहि तरमे लिअ। एहि डिब्बा की करबै? दोनो दियौ। डिब्बा, एकरा डिब्बा लिअ कपार पर में, मुखिया जी, लिअ। देखियौ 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 देखियौ। हाँ, लिअ लिअ। लेकिन अहाँ दीपक बाबू बहुत अपमान केलहुँ हन मुखिया जी के। अपमान तऽ सरकार हमर सबके केलहुँ हन। ई मैरिज एनिवर्सरी हमरा याद रहत। एहि माहे चलि जाउ, एहि माहे रास्ता छै। देख लेबो अहाँ के हम पंचायत भवन में आके आउ अहाँ पहिले। हाँ, हाँ, देखऽ फेर पंचवर्षीय में हम ही काम आयब। यौ, आब की सोचै छियै? की छै आगाँ के प्लान? आगाँ के प्लान छै कि दुनू आदमी मुर्गा चावल खायल जायब। हाँ तऽ चलू ने। दाचा, चलू ने मुर्गा चावल खाइ ले। हाँ करू, ओहि आंसू पर हम नहि जाय वाला छी। साला वएह आंसू पर तऽ गेलहुँ आ बर्बाद भऽ गेलहुँ। 5000 रुपैआ साला चलि गेल। देख लेलियै दर्शक बंधु, केहन मैरिज एनिवर्सरी भेलै। दोसरके ऊपरमे आस लगा कऽ हम जे छै से मैरिज एनिवर्सरी ठानलियै कि चलू 5000 खर्चा करै छी, 10,000 रुपैआ एहिमे असुला जायत। लेकिन 10,000 रुपैआ की असुलायत, 10 गो रुपैआ नहि असुलायल। गाँव घरमे एहना होइ छै, बड़ा बड़ा पार्टी फंक्शन सब लोक सब ठानि लै छै जे चलू 1 लाख खर्चा करै छी 2 लाख असुला जायत। लेकिन कखनो कखनो एनाहिते ठेंगा देखा जाइ छै, जेनाकि हमरा सबके भऽ गेलै एहि पार्टीमे। ताहि दुआरे कखनो भी अपना ऊपरमे निर्भर भऽ कऽ कोनो पार्टी फंक्शन करू, ई नहि कि फलामा देत फलामासँ असुलायत तब जाकऽ पार्टी फंक्शन करब, नहि तऽ अहूँ सबके मुँह कान एनाहिते भऽ जायत जेना आइ हमर सबके भऽ गेल।